नमस्कार। सिद्धिरस्तु पंजीकृत संस्था द्वारा संचालित मिशन मिथिलाक्षर लिपिक ई पाठशाला में अहाँ सभक स्वागत अछि। प्रस्तुत पाठ्यक्रम मिथिलाक्षर ज्ञानमाला पोथी पर आधारित अछि और अपने सब मिथिलाक्षरक प्रथम चरण में संपूर्ण वर्णमाला और द्वितीय चरण के अंतर्गत मात्रा के अभ्यास क चुकल छी। आब मात्रा के अभ्यास के पुनराभ्यास करे के क्रम में ककहारा अर्थात 12 खड़ी के अभ्यास क रहलहुँ अछि और आई टवर्ग आ तवर्ग के अभ्यास करब। अभ्यास में गलती से तवर्ग के जगह पर पवर्ग लिखा गेल अछि, लेकिन आई अपने सब टवर्ग अर्थात ट ठ ड ढ अण और तवर्ग अर्थात त थ द ध और न, एहिमे सबटा मात्रा लगा क देखबै। तो सर्वप्रथम देखियो टवर्ग में ट के, जेना कि अहाँ के जहन हम मात्रा के अभ्यास करा रहल छलहुँ हेँ तो ओहि समय में अहाँ के हम एक एकटा वर्ण में केना के मात्रा लगै छै से बतेने छलहुँ हेँ। मुदा एतऽ जे छै से पुनः अहाँ सबके बतायल जाय जाहिसँ अहाँ सबके कोनो तरहके संशय या भ्रम के स्थिति नहि रहए। और एहिके अलावो जे कोनो भ्रम के स्थिति रहत तो अहाँ सबके प्रशिक्षक या प्रशिक्षिका उचित मार्गदर्शन करती या करता। तो सर्वप्रथम देखियो ट अपने सब मिथिलाक्षर में एना लिखै छियै, आ के मात्रा, ई के मात्रा, दीर्घ ई के मात्रा में कोनो दिक्कत नहीं छै, तहिना हर्षु दीर्घु में सेहो कोनो रूप चेंज नहीं होइ छै। मुदा दीर्घ ईकार के मात्रा जे छै ताहिमे ऊपरका जे लाइन छै से ऊपर में ई टच करैत बनि जाइ छै, तऽ एकरा हम एक बेर पुनः बना कऽ अहाँके देखा देलहुँ। तहिना देखियो ट में हर्ष उकार के मात्रा में ई दू जकाँ लगतै, ई देखियो पुनः देख लियो, ई एना कऽ घुमा कऽ दू जकाँ लगा दियौ, ऊपर में डेंट दऽ देलियै तऽ ई भऽ गेलै अहाँके ट में दीर्घ उकार के हर्ष उकार के मात्रा। दीर्घ उकार के मात्रा में सेहो जे छै एकर कोनो रूप परिवर्तन नहि होइ छै। ए ऐ ओ औ इहो मात्रा में कोनो दिक्कत नहि छै, मुदा एतऽ ऊपर में एकर ट में डेढ़ होइ छै तऽ एकरा ध्यान राखैत अपने सब जे छै केना एहिमे मात्रा लगाबी ताहिके लेल जे छै एकटा अहाँके औ के मात्रा जे छै से एक बेर लगा कऽ देखा दै छी। तऽ औ के लेल जे छै से एहि कात से एकटा ई लेलियै आकृति जोड़लियै आर एहि कात से ई आ के मात्रा लगबैत एकरे ऊपर मुँहे उठेलहुँ, ऊपर से जे एना के डेढ़ लगा देबै, एहि कतका जे हिस्सा होइ छै ताहि पर में ऊपर में डेढ़ लगैत छै। तहिना अंग और अह में कोनो दिक्कत नहि छै, तऽ अहाँ सब ई आसानीसँ लगा सकै छी सबटा मात्रा। तहिना देखियौ ठ में, तऽ ठ के लेल जे छै एहियोमे कोनो तरहके रूप परिवर्तन नहि होइत छै, मुदा एकर शिरोरेखा जे ऊपरका होइ छै तकरा ध्यान राखैत, चूँकि अहाँके हम बार बार कहलहुँ हेँ जे मिथिलाक्षर में जे छै से शिरोरेखा के बहुत महत्वपूर्ण स्थान छै। और ई जेना देखियौ ट में दीर्घिकार के मात्रा लगेतै ना, एतहियो दीर्घिकार के मात्रा ओकरे ऊपरका वाला हिस्सा के ओकरे घुमबैत एना कऽ मात्रा लगा दियौ। मुदा जतऽ ओ टच करतै या क्रॉस करतै तऽ ओहिसँ कोनो दिक्कत नहि छै, अहाँ क्रॉस ओकरा कऽ सकै छी किएक तऽ ओकर लिखावटे एहन छै। ठीक छै, हर्ष उकार के मात्रा में सेहो कोनो दिक्कत नहि छै। ई एकटा ट जे छै से अपने सब वैकल्पिक रूप में देखने रहियै, ट एनाहियो लिखल जाइत छै। तऽ एहियोमे जहन अहाँ सब मात्रा लगेबै तऽ एहियोमे कोनो रूप परिवर्तन नहि छै, एहियोमे अहाँ आसानीसँ लगा सकै छी सबटा मात्रा। एहियो तरहके ट जे छै से लिखल भेटैत अछि। आब एहिके अलावा ए ऐ ओ औ अंग के मात्रा में कोनो तरहके रूप परिवर्तन नहि छै, ताहि दुआरे एहिमे कोनो दिक्कत नहि छै। मुख्य रूपसँ अपना सबके की देखबाक है, जहन कि री के मात्रा लगै छै या हर्षुकार और दीर्घुकार, तऽ री के मात्रा में अहाँके विस्तारसँ बता देल गेल। आब ई 12 खड़ी में जे छै से जते आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अंग अह एतेक जे छै मात्रा, ई मात्रा जे छै से अहाँके एहिमे एक एक कऽ बतायल जायत और एक एक के जे अहाँ अभ्यास कऽ लेब तऽ अहाँके पूरा स्पष्टता एहिमे आबि जायत। तऽ देखियौ ठ में जे छै से ऐ के मात्रा लगेलियै तऽ एतऽ टच केलकै, ताहि लए कोनो दिक्कत नहि छै, एहि तरहसँ अपने सब लगेबै एहिमे मात्रा। ठीक छै, ई एहि कात से ई आकृति लगा कऽ औकार के मात्रा के सेहो एहिमे लागि गेलै। तऽ एहि तरहसँ जे छै से अहाँके अंग के मात्रा लगैमे सेहो कोनो दिक्कत नहि हैत। आगाँ देखियौ ड, तऽ ड के बतेलहुँ जेनाकि पहिनहिए हम जे ड अपने सब जे छै से केना लिखै छियै मिथिलाक्षरमे, ई एहि तरहसँ आकृति बनबै छियै आ ऊपरमे डाँढ़ दै छियै। एहियोमे जे मात्रा लगै छै तऽ एहियोमे एकर रूप कोनो परिवर्तन नहि होइत छै। एखन तक जे अपने सब अभ्यास केलहुँ हेँ, एखन टवर्गमे ट, ठ आ ड के कऽ रहल छी, तऽ एहिमे अहाँके हम स्पष्ट कऽ दी जे एहिमे जे कोनो मात्रा लगै छै तऽ एहिमे कोनो के रूप परिवर्तन नहि होइत छै। ई ध्यान राखैके छै। ई जे अपने अहाँ सब बुझि जेबै तऽ एहिसँ अहाँके बहुत आसानी हैत। एहिमे हर्षुकार के मात्रा दू जकाँ लगतै आ दीर्घुकार के जो आकृति लगबै छै से आकृति लगतै। ए ऐ ओ औ अंग में कोनो अहाँके दिक्कत नहि होयत। आशा करै छी जे एहिमे कोनो तरहके दिक्कत अहाँ सबके नहि हैत। तहिना ढ में सेहो कोनो रूप चेंज नहि होइ छै। ढ अपने सब मिथिलाक्षर में देवनागरीय जकाँ एना कऽ लिखैत छी। आब देखियौ एहिमे उकार के मात्रा जे लगेबै तऽ इएह में एना कऽ दू जकाँ लगा देबै। तहिना दीर्घ उकार के मात्रा जे लगेबै तऽ एना कऽ एकरे घुमा कऽ एतऽसँ जे छै से ई आकृति जोड़ि देबै। तऽ खास तौर पर अहाँ ध्यान दैत हेबै जे हम उकार के मात्रा अहाँके कनि विशेष रूपसँ बता दै छी। बाकी मात्रा लगबैमे आ, ई, ई आ ए, ऐ, ओ, औ, अंग, अह, एहिमे कोनो तरहसँ रूप परिवर्तन के संभावना कम छै। कतौ जे हल्का फुल्का अंतर छै ओ एक बेर अहाँ सब समझि जेबै तऽ कोनो दिक्कत नहि हैत। आउ अणा के देखै छियै। तऽ अणा जे छै से अपने सब केना लिखै छियै मिथिलाक्षरमे, एना कऽ घुमबैत एकरे सीधा नीचा मुँहे लाइन लऽ जाइ छै। ई भऽ गेल अहाँके अणा। आब देखियौ एहिमे आ के मात्रा, ई के मात्रा में लगमे कोनो दिक्कत नहि छै। सिरो रेखा के ध्यान रखबाक छै जे ऊपर में नहि होइ छै, सिर्फ एहिमे दायाँ कात डाँढ़ होइ छै। ठीक छै। आब देखियौ एहिमे जेनाकि हर शिकार के मात्रा लगेलियै तऽ एना कऽ ई लगा देलियै, ई टच नहि भेलै एतऽ, ऊपर में रेखा नहि होइ छै एहिमे। आब देखियौ जाहिमे उकार के मात्रा, तऽ उकार के मात्रा त्रिभुज लगेबै तऽ एना कऽ घुमबैत एकरे एना कऽ त्रिभुज जकाँ लगा देलियै, एतऽ डाँढ़ दऽ देलियै। पुनः एक बेर देख लियौ, एना कऽ अनलियै, एकरा एतऽ तक अनलियै, एना कऽ ई त्रिभुज जकाँ लगा देलियै, आइ डाँढ़ दऽ देलियै। दोसर रूप जे छै एकर अभ्यास में देख रहल छी ऊपर में डाँढ़ नहि देने छै, ई कनि गलती छै किताब में, छोट छिन ओ डाँढ़ लगैया छुटि गेल छै, मुदा एतऽ डाँढ़ हेतै। एना कऽ बनेलहुँ आ नीचे में दू जगह घुमबै तऽ डाँढ़ सटा देलियै। तहिना दोसर जे रूप छै एकर ताहिमे आ तेसर रूप जे छै सेहो जे छै से एना कऽ ई बनेलहुँ आ एकरे एना कऽ घुमबैत ई एना कऽ बना देलियै आ तऽ ऊपर में डाँढ़ दऽ देलियै। तऽ ई एकर तेसर रूप छै। ई तीनूटा रूप जे छै से छै। और अपना सबके अनुसरण कोन करबाके, तऽ अपना सबके अनुसरण जे हम अहाँके पहिल रूप बतेलहुँ से अपना सबके अनुसरण करबाके अछि। तऽ एहि तरहसँ जे छै से अपने सब टवर्ग के अंतर्गत ट, ठ, ड, ढ आ अण ई पाँचोटा जे छै से अक्षर के हर मात्रा लगा कऽ देखे के प्रयास केलहुँ। हम हर एक मात्रा नहि लगा कऽ बतेलहुँ अहाँके, चूँकि अहाँ सबके अभ्यास कराओल जा चुकल अछि और ई जे छै एक हिसाबसँ रिवीजन छै, एहिमे कोनो तरहके डाउट छै ओ क्लियर भऽ जाय। आगाँ देखियौ तवर्ग के अंतर्गत त। आब त में देखियौ केना अपने सब मिथिलाक्षर में त लिखै छियै। ई एना कऽ घुमबैत ई एना कऽ त बना लेलहुँ, ठीक, ऊपर में डाँढ़ दऽ देलियै, ई भऽ गेलै त। आब देखियौ एहिमे आ के मात्रा, ई के मात्रा, ई के मात्रा, हर्षी और दीर्घी के मात्रा एहिमे कोनो दिक्कत नहि छै। आब आउ हर्ष उकार के मात्रा, त के एते हिस्सा बनबै छी और दोसर के एना कऽ त घुमा कऽ लगा दै छी दोसर, ई सीधा, ठीक छै, ऊपर में डाँढ़ दऽ दै छियै। ई भऽ गेल अहाँके त के, त में उकार के मात्रा, हर्ष उकार। आ दीर्घुकार के लेल एना के एतऽ तक अनलहुँ, एकरे एना के घुमा कऽ एहि मुँहे ई वाला आकृति जोड़ि देलियै, ऊपर में डाँढ़ दऽ देलियै। तऽ हर्ष उकार और दीर्घुकार के मात्रा में एकर रूप परिवर्तन होइ छै, एकरा ध्यान रखे के छै। बाकी ए, ऐ, ओ, औ, अंग में कोनो तरह के दिक्कत नहि छै, अहाँ सबके कोनो तरह के दिक्कत नहि बुझना जायत, रूप परिवर्तन एहिमे नहि छै। तहिना देखियौ थ, तऽ थ में जे छै से अपने सब केना लिखै छियै मिथिलाक्षर में, एना कऽ ई घुमा कऽ ई एकरे अनलहुँ आ नीचा में ऊपर मुँहे दाहिना कात डाँढ़ देलियै, बामा कात में डाँढ़ नहि होइत छै। तऽ एकरा ध्यान राखैत देखियौ दूटा चीज, मात्रा आ ऊपर में शिरोरेखा, एहिके कनि ध्यान राखैके छै, एहिसँ अहाँके आओर सुगमता भऽ जायत मिथिलाक्षर लिखैमे आओर पढ़ैमे सेहो। देखियौ एना कऽ लगा देलियै एहिमे हर्षिकार के मात्रा। तहिना आगाँ देखै छियै हर्ष उकार के मात्रा जे छै से केना लगतै, तऽ एहिके लेल एना कऽ थ बना लेलहुँ आ इएहमे जे छै से ई दू जकाँ जोड़ि देबै। एगो दोसर रूप सेहो कतौ कतौ पांडुलिपि में भेटलैया, ओकरो हम चर्चा करै छी। ई एना कऽ घुमबैत अनलहुँ आ ई एना कऽ एहिमे दू जकाँ लगा देलियै। ई जे रूप छै से एकर वैकल्पिक ई कतौ कतौ भेटै छै, मुदा पहिल रूप जे हम बतेलहुँ हेँ अहाँके ओकरे अनुसरण करबाक अछि। आब दीर्घ उकार के मात्रा देखियौ, बहुत आसान छै, जे आकृति कॉमन छै सएह लगेलियै आ भऽ गेलै। एतऽ ध्यान राखैके बात छै जे एकर ऊपरमे जे छै से बामा कात डाँढ़ नहि होइ छै, सिर्फ दहिना कात डाँढ़ होइ छै। ठीक छै, आगाँ आउ द मे देखै छियै तऽ the may सेहो अपने सब मिथिलाक्षरमे द एहि तरहसँ लिखै छी, ऊपरमे डाँढ़ दऽ कऽ ई एनाके ई आकृति बनेलहुँ। ठीक छै, आब देखियौ आ ई ई के मात्रामे कोनो दिक्कत नहि छै, हर्षुकार आओर दीर्घुकार के मात्रा एक बेर देख लै छियै। ओहिके लेल एनाके डाँढ़ लेलहुँ, पुनः देखै छियै ई एनाके डाँढ़ लेलहुँ, एना कऽ घुमबैत आ दोसर बेर जे घुमेबै तकरा सीधा एना कऽ अनू, हे एना कऽ अनलहुँ आ एकरे एना कऽ त्रिभुज जकाँ जोड़ि दियौ एहिमे। तऽ the may जे छै से हर्ष उकार के मात्रा एलै, देखियौ एना के एलै आ एकरे एना कऽ। ठीक छै, तऽ उकार के मात्रा नीचाँमे त्रिभुज जकाँ लागि गेलै। दोसर दीर्घ उकार के मात्रा बहुत आसान छै, देख लै छियै ओकरो, डाँढ़ लेलहुँ आ एना कऽ अनैत एकरे नीचाँमे अनलहुँ आ एकरे एना कऽ घुमा कऽ जे छै से ई उकार के दीर्घ उकार के मात्रा लगा देलियै। तऽ एहि तरहसँ जे छै से ए ऐ ओ औ अंग के मात्रा लगैमे सेहो अहाँके दिक्कत नहि हैत। मुख्य रूपसँ हर्षुकार आओर दीर्घ उकार के रूपमे कनिक चेंज होइके सम्भावना बेसी रहैत छै, अतः एकरा ध्यानसँ अभ्यास या पुनराभ्यास करैके जरूरत अछि। आब आउ ध, तऽ ध देखियौ अपने सब मिथिलाक्षरमे एहि तरहसँ लिखै छियै। आब एकर जे रूप छै एहियोमे दहिना कात डाँढ़ होइ छै आ बामा कात के ऊपरमे डाँढ़ नहि होइ छै। एहि अनुसारसँ ध मे उकार के मात्रा देखियौ केना लगै छै, एहि तरहसँ आकृति बनेलहुँ, ई आकृति जोड़ि देलियै तऽ एहिमे द मे उकार के मात्रा। दोसर एगो रूप सेहो एतऽ देखबामे आबैत है पांडुलिपिमे, ई एना कऽ बनेलहुँ जेनाकि अपने सब एहिमे दू जकाँ लगा देलियै, जेनाकि थ मे बतेने छलहुँ हेँ। एना कऽ थ बनबै छलियै, एना कऽ एकरे घुमा कऽ ऊपर लऽ गेलहुँ आ ऊपरमे डाँढ़ आ ई एना कऽ दू जकाँ लगबै छलियै। तऽ इएह कतौ ने कतौ ई दुनू एके मतलब तरीकासँ से पांडुलिपिमे भेटैत छै, तैँ ई एतऽ दुनू अहाँके बता देलहुँ हेँ। तऽ ध मे जे पहिल रूप हम अहाँके बतेलहुँ तकरा अनुसरण करबाक अछि। तहिना दीर्घ उकार के मात्रा जे लगबै छियै तऽ ओहियोमे रूप परिवर्तन होइत छै। तऽ रूप परिवर्तन केना होइ छै ई देखलियै, ध बनेलियै आ नीचा मुँहे ई आकृति लगा देलियै। तऽ एहि तरहसँ जे छै से अहाँके आ दीर्घ उकार के मात्रा एहियो तरीकासँ अपने सब लगबै छियै, तऽ इहो रूप ठीक छै। लेकिन अपना सबके पहिल जे हम बतेलहुँ हेँ से अनुसरण करबाक है। आब आउ नौ के देखै छियै, तऽ नौ मे जे छै से अपने सब मिथिलाक्षरमे जे नौ लिखै छी से पूरा ओहिके ऊपर डाँढ़ होइ छै, एना कऽ नौ जकाँ बना कऽ आ ई ई के मात्रामे कोनो दिक्कत नहि छै। हर्ष उकार के मात्रामे त्रिभुज जकाँ लगतै, ई अहाँके बतायल गेल अछि। आर दीर्घ उकारमे वएह जे आकृति कॉमन छै सएह लगतै। ई एना कऽ नौ बनेलहुँ, ऊपरमे पूरा डाँढ़ हेतै आ ई आकृति एना कऽ लगा देलियै। ठीक छै, तहिना ए ऐ ओ औ अंग आ अह, एहिमे अहाँ सबके कोनो दिक्कत नहि हैत। आइ अपने सब टवर्ग अर्थात ट ठ ड ढ आ ण एहिमे सबटा मात्रा लगा कऽ देखलियै। तहिना तवर्ग के अंतर्गत सेहो अपने सब त थ द ध आ न ई सबटा मे छै से सबटा मात्रा लगा कऽ देखलियै। एकरा ध्यानपूर्वक अभ्यास करू। ई चीजके जे अहाँ सब अभ्यास कऽ लेलहुँ तऽ अहाँके मात्रा लगबैमे कोनो तरहके दिक्कत नहि होयत। किएक तऽ आगाँ तृतीय चरणमे संयुक्ताक्षरके अभ्यास करब। पहिलमे अहाँ सबके वर्णमाला बतायल गेल, दोसरमे मात्रा और तेसरमे संयुक्ताक्षर। मोन लगा कऽ अभ्यास करू।